अगर आप भी चाहते हैं कि रुदल पंजार के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल रुदल पंजार को सब्सक्राइब करें और घंटी के निशान को अवश्य दबाएं। धन्यवाद। भक्ति के पास में भगवान आन बसै छै। सज्जन वृंद, श्रोता बंधु, संत बाबा कारू के लिए लछन करिया कमल के बिछा दल के उजरी चादर लाठी गार के तैन दल के आ अपना सिरहान में बैस गए। आ कारू बाबा के कारू बाबा लछन के जांग पर सीध डाल के अधरी जंगल में सुइत रहले। श्रोता सज्जन वृंद, माँ बहन बाबू भैया सब, तक में माँ कमला अधरी जंगल माँ कमला भंठी वन जंगल चल जाए छै। भंठी वन जंगल में हजारों बाघ बाघिन भी रहे, हजारों बाघ बाघिन के माँ कमला निमंत्रण दे। रे बाघ बाघिन चल अधरी जंगल में कारू के सोनी आघात करती है। वही बाघ बाघिन में बाबूजी एगो लुल्ही बाघिन रहे। लुल्ही बाघिन कहे कारू के मारे के निमंत्रण हम सब हम नहीं लब किया तो कारू के मरम हम जाने छिए। बाबूजी कहवे जे लुल्ही बाघिन कोना कारू बाबा के मरम के जाने रहे। नदी तिलयुगा में कारू बाबा के गाय पानी पिए रहे। आ एक दिन कारू बाबा के गाय के सीरा में जाकर लुल्ही बाघिन पानी पिए रहे। बाघिन के फेन जे ओने से एले भाषण कारू बाबा के नजर पड़ गए पानी में फेन पर। कारू बाबा जी उत्तर मुंह देखल के बाघिन पानी पी रहे। कारू बाबा बाघिन पर झटहा चला दिल। जाए न कारू बाबा बाघिन पर झटहा चले गए, लाठी झटहा के हूर ले के ले बाघिन के अरहाय को हड्डी टूटी। वाह दिन बाघिन भी संकल्प ललके जे कारू बिना गलती बिना अपराध के हमरा तो आए लाठी मारल तोरा हुर से हमर हड्डी टूट गए। एक ने एक दिन तोरा से हम ही बदला लेब। सज्जन वृंद, त लुल्ही बाघिन के कारू बहुत बड़ा बलवान छे, पराक्रमी छे। कारू के मारे के निमंत्रण नहीं लेब, लेकिन एकता में बल होइ छे बाबू, समूह में बल होइ छे। हजारों बाघ बाघिन एगो लुल्ही बाघिन के बात नहीं मानलकै। हजारों बाघ बाघिन लुल्ही बाघिन छोड़ के सब चल एलै अधरी जंगल। कारू बाबा के गाय बछरू मनहा सार कारू बाबा और लछन बाबा के अधरी जंगल में घेर। हजारों बाघ बाघिन अधरी में कारू बाबा के घेर के हुमैर रहलैया। श्रोता भगवान हजारों बाघ बाघिन वही अधरी जंगल में हुम रहे। संत शिरोमणि श्रोता बंधु, हे माँ बहन बाबू भैया सब, हजारों बाघ बाघिन के वही अधरी जंगल में हुम रहे रहे। हजारों बाघ बाघिन के शब्द सुन के संत बाबा कारू के गाय बछरू मनहा सार अधरी जंगल में बाघ बाघिन के देख के हमरे जे रहे आवाज सुन के कारू बाबा के गाय बछरू मनहा सार सिलार मारे लागले अधरी जंगल में। सज्जन वरेण्य, गाय बछरू जे सिलार मारे रहे, कारू बाबा जे सूतल रहे, कारू बाबा के नींद टूट गए। आ कारू बाबा मन में सोचे जे गाय बछरू के सिलार मारे छै। चारों बगल जे कारू बाबा हियाबै छै, बाघ बाघिन के देखे छै जे चारों बगल से घेर लेलकै। गाय बछरू मनहा सार के बाघ बाघिन घेरने छै। संत बाबा कारू लछन के सूतल देखे छै। लछन जे जागल रहे, मां कमला लछन पर भी नींद सवार क्या देलके रहे, लछन भी सुति गेले रहे। कारू बाबा मन में सोचे लछन तू अच्छा नहीं केलही। संत बाबा कारू भरकाछ मार ले छै, आ खार होइ छै, लाठी जे गारल रहे लाठी के उठा ले छै, उखाड़ ले छै, आ सिरहान में पटकन रहे, पटकन ले ले छै। एक हाथ में लाठी आ एक हाथ में पटकन ले ले छै। कहबै लाठी केकरा कहै छै, पटकन केकरा कहै छै? लाठी होइ छै 3.5 हाथ के, आ पटकन होइ छै 1.25 हाथ से 1.5 हाथ के। बूढ़ा बाबा सब जे जंगल झाड़ में रहे रहे ने पूर्व समय में, त लाठी आ पटकन दोनों राखे। किया? त लाठी हाथ में राखे सुरक्षा के कारण, आ पटकन से